जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करैत छी कि अहाँ सब बहुत नीक होयब। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचै। देखियौ, आजुक जे हम क्लास लऽ के आयल छी ओ बहुत महत्वपूर्ण क्लास अछि। ओ अछि C TET Maithili language paper 1 paper 2। ठीक छै, ई अहाँके संस्था भऽ गेल मैथिली एकेडमी, पी के सर मैथिली द्वारा अहाँके ई क्लास देवल जा रहल अछि। आओर ई सम्पर्क सूत्र भऽ गेल 82 10 28 8 00 7, जाहिपर अहाँ व्हाट्सएप मैसेज कऽ सकै छी आओर कॉलिंगो कऽ सकै छी, लेकिन डायरेक्ट पहिने व्हाट्सएप मैसेज करब तखन कॉलिंग। दोसर, जँ सी टेटके अहाँके क्लास जे छै से यूट्यूब आओर पेड क्लास दुनू ठाम भेटत। पेड क्लासमे अहाँके सम्पूर्ण क्लास भेटत आओर यूट्यूबपर जे छै से अहाँके रिवाइज कराओल जायत। दोसर गप, आब ई क्लास लेबाक कोना छै तऽ पी के सर मैथिली, पी के sir S I R sir Maithili play store पर सर्च करियौ, अहाँके ओहिठाम ई बैच जे छै से भेट जायत। ठीक छै, यानी ऐपके डाउनलोड करू, व्हाट्सएप आओर मोबाइल नंबर, यानी अहाँ व्हाट्सएप छोड़िके मोबाइल नंबरसँ लॉग इन भऽ जायब, नाम देबै, खुजि जायत, विद्यापतिवला फोटो लागल छै। एकमात्र अहाँके मैथिली संस्था छै जतऽ मैथिलीके विभिन्न प्रकारके जे छै मैथिलीसँ सम्बन्धित जते एग्जाम यऽ सबटाके तैयारी कराओल जाइए। B P S C, Bihar state, U G C NET सबटाके तैयारी एहि प्लेटफॉर्मपर कराओल जाइ छै, स्पेशल मैथिलीके। ठीक छै, तऽ अहाँ सब निश्चित रहू, परेशान होबाक कोनो आवश्यक नहि छै। बहुत विद्यार्थी कमेंट कऽ रहल छनि, सर हम मैथिलीके लेल की करू, फॉर्म भरू कि नहि भरू? तऽ अहाँ निश्चित भऽ के जे छै से अहाँ फॉर्म भरू आओर अहाँ जे छै से लैंग्वेजमे पेपर 1 आओर पेपर 2मे जे छै से अहाँ निश्चित भऽ के मैथिली लैंग्वेज लिअ। अहाँके मैथिलीके जिम्मेदारी हमरा पर छोड़ि दियौ, हम अहाँके मैथिलीके तैयारी करायब, ई हमर जिम्मेदारी भऽ गेल। अहाँ निश्चित भऽ के फॉर्म भरू आओर मैथिली लैंग्वेज लिअ। ठीक छै, तऽ देखियौ, हँ, बैच जे छै से अहाँके किछु डेमो हम एहि बीचमे दै छी। आओर ओना अहाँके 17 तारीखसँ कहल गेल अछि जे क्लास शुरू हैत, जेकि ओना 17 तारीखसँ पहिने हम अहाँके यूट्यूबपर क्लास शुरू करब, तखन क्लास जे छै 1 से 2 दिनमे अहाँके जे छै ऐपपर सेहो शुरू भऽ जायत। तऽ देखियौ, सबसँ पहिने अहाँ सब ऐपके जरूर डाउनलोड कऽ लेब आओर डिस्क्रिप्शनमे हमर टेलीग्राम चैनलके लिंक, व्हाट्सएपके लिंक, सबटा प्लेटफॉर्मके लिंक अहाँके देल गेल अछि। दिल्ली की थिक? प्रश्न भऽ गेल। हँ, व्याकरणसँ रिलेटिव अहाँके प्रश्न अबै छै, गद्य पदसँ रिलेटिव अहाँके ओहिमे व्याकरणसँ रिलेटिव प्रश्न रहै छै, जाहिमे आइ हम व्याकरणसँ किछु प्रश्न सब लऽ के आयल छी। एकर सबटा अहाँके थ्योरी भेटत। जतेक व्याकरण अछि, व्याकरणसँ रिलेटिव अहाँके थ्योरी भेटत। एहिपर जे छै से हम पूर्ण रूपसँ काज कऽ रहल छी। ठीक छै, दिल्ली की थिक? ऑप्शन अहाँ सब जानै छियै तऽ कमेंटमे जरूर करियौ। विशेषण, क्रिया विशेषण, क्रिया आओर व्यक्तिवाचक की होयबाक चाही? अहाँ सब एक बेर कमेंट करू। ऑप्शन की होयबाक चाही? विशेषण, क्रिया विशेषण, क्रिया, व्यक्तिवाचक। दिल्ली की थी? तऽ अहाँ सबके बुझल यऽ कि दिल्ली जे छै विशेष स्थानके नाम छै, तऽ ई अहाँके व्यक्तिवाचक भऽ जेतै। की भऽ गेल? भऽ जेतै व्यक्तिवाचक। ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। अगिला प्रश्न जे छै से अहाँके सोझामे आबि रहल यऽ। देखियौ, अगिला प्रश्न अछि चंद्रमा थिक। तऽ देख लियौ, प्रश्न अछि चंद्रमा अछि या चंद्रमा थिक। चंद्रमा की अछि? यानी मुहावरा अछि। ऑप्शन 1, 2, 3, 4 देल गेल अछि। मुहावरा, क्रिया, तेसर भऽ गेल व्यक्तिवाचक संज्ञा, चारिम भऽ गेल विशेषण। की होयबाक चाही? चंद्रमा, चंद्रमा देखियौ अहाँके ई एकटा प्रॉपर एकटा ग्रहके नाम छै। एकटा विशेष ग्रहके नाम छै चन्द्रमा, तऽ ई भऽ जेतै अहाँके ऑप्शन नंबर 3 व्यक्तिवाचक संज्ञा। संज्ञा कोना चिन्हबाक छै एकर ट्रिक अहाँके, ट्रिकके संग मैथिलीमे व्याकरण अहाँ चुटकी बजाके जे छै अहाँ सीख जेबै, मुँहजवानी जे छै से अहाँ सीख जेबै, पोथी देखबाक आवश्यक नहि। ठीक छै, अगिला प्रश्न अहाँके सोझामे आबि रहल यऽ। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि सेना। सेना शब्द थिक, तऽ सेना की अछि? विशेषण अछि, दोसर समूहवाचक संज्ञा अछि, तेसर क्रिया विशेषण अछि, चारिम परिमाणवाचक विशेषण अछि। की होइ, की होइत? अहाँ सब कमेंट करियौ, सेना की अछि? सेना, सेना शब्द थिक, तऽ ई सेना अहाँके भऽ जायत, ई अहाँके झुण्डमे समूहमे जे अबै छै, ठीक छै, समूहके अन्तर्गत जे अबै छै ओकरा समूहवाचक संज्ञा कहल जाइ छै। ठीक छै, तऽ सेना शब्द अहाँके समूहवाचक संज्ञाके अन्तर्गत अबैत अछि, तऽ ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। चारिम प्रश्न अहाँके सोझामे आबि गेल। चारिम प्रश्न अछि पुरुष थिक, पुरुष की अछि? व्यक्तिवाचक संज्ञा, जातिवाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा आओर भाववाचक संज्ञा। ई चारिटा अहाँके ऑप्शन देल गेल अछि। की उत्तर होयबाक चाही? अहाँ सब एक बेर कमेंटमे लिखू की उत्तर होयबाक चाही। ठीक छै, कमेंटमे लिखियौ। तऽ देखियौ, पुरुष जे छै से अहाँके सम्पूर्ण पुरुष जातिके बोध करा रहल छै, तऽ ई अहाँके पुरुषवाचक संज्ञा भऽ गेल। जेना पुरुष, पुरुष अहाँके एकटा लिंग भऽ गेलै, आ ई जेना पुरुष, स्त्री, बूढ़, जवान, आ बूढ़ आ जवान तऽ ई तऽ भाववाचकमे चलि गेलै, मिस्टेक भऽ गेल, बूढ़ आ जवान भाववाचकमे चलि गेलै। पुरुष, महिला, जे छै से ओना महिलाके जे छै से मैथिलीमे मौगी कहल जाइ छै, ओना महिलो कहल जाइ छै, पुरुषके मर्दाबा सेहो कहल जाइ छै। ठीक छै, तऽ ई अहाँके जातिवाचक, यानी एकटा कोनो विशेष वस्तुके या जाति, यानी ओकर प्राणी या वस्तुके सम्पूर्ण जातिके बोध कराबै छै, ओकरा जातिवाचक संज्ञा कहल जाइ छै। तऽ ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। पाँचम देखियौ अहाँके सोझामे आबि गेल। पाँचम प्रश्न भऽ गेल कि जातिवाचक संज्ञा आ, आ जे मतलब जातिवाचक संज्ञा ई ऑप्शन देल गेल अछि। सीता थिक, सीता की अछि? जातिवाचक संज्ञा, अव्यय, मुहावरा आ व्यक्तिवाचक संज्ञा। चारिटा ऑप्शन अहाँके सोझामे अछि। की होयबाक चाही? जँ अहाँ सब जनै छियै तऽ कमेंटमे जरूर करू। आओर अहाँ सबके लेल बहुत जल्द जे छै से सीटेटके आब अहिना जे छै से किछु किछु हम क्लास सब देनाइ शुरू कऽ दै छी, आओर थ्योरीके संग पूर्ण रूपसँ अहाँके P K sir Maithili application play store से डाउनलोड कऽ लिअ। हमरासँ सम्पर्क करबाक लेल जे छै से अहाँ 82 10 28 8 00 7 पहिने एहिपर व्हाट्सअप करू, तखने हम अहाँके कॉलिंग करब। आओर प्ले स्टोर से एप्लीकेशन डाउनलोड कऽ लिअ। आओर एहि नीचाँमे जे छै से टेलीग्रामके लिंक देल गेल अछि, हमर जतेक प्लेटफॉर्म छै सबटाके लिंक देल गेल छै। अब जे छै से बी पी एस सी, B P S C, state, U G C NET सबमे जे छै से धमाका भेलै। तऽ आब मैथिलीमे जे छै से सेहो सीटेटमे मैथिली विषय सीटेटमे सेहो धमाका हेतै। ठीक छै, तऽ सीता थिक अहाँके ई भऽ जायत, ई व्यक्तिवाचक यानी विशेष किनको नाम छै तऽ ई व्यक्तिवाचक संज्ञामे आबि जायत। ठीक छै, छठम भऽ गेल जनवरी थिक। जनवरी की भऽ जायत? जनवरी देखियौ अहाँके ऑप्शन देल गेल अछि क्रिया विशेषण, क्रिया, जातिवाचक संज्ञा, व्यक्तिवाचक संज्ञा। तऽ जनवरी की अछि? तऽ जनवरी अहाँके भऽ गेल ई, आ देखियौ महीनाके जखने गप हेतै तऽ महीना अहाँके जातिवाचक संज्ञामे आबि जेतै। की भऽ जेतै? जाति। मुदा महीनाके अन्दरमे जतेक 12 मासके नाम अबै छै तऽ ओ अहाँके व्यक्तिवाचक संज्ञामे आबि जेतै। जेना सप्ताह, सप्ताह अहाँके जे छै से जातिवाचक संज्ञामे आबि जेतै, मुदा सप्ताहके अन्तर्गत जते जे छै से दिनके नाम होइ छै, सोमवार, मंगलवार, बुधवार, रवि, शुक्र, ई सब सबटा जे छै व्यक्तिवाचकके अन्तर्गत आबि जेतै। ठीक छै, बुझि गेलहुँ? तब देखियौ आमक घोरछा, आमक घोरछा उदाहरण थिक। तऽ देखियौ ई ऑप्शन 1 भऽ गेल जातिवाचक संज्ञा, 2 भऽ गेल व्यक्तिवाचक संज्ञा, 3 भऽ गेल समूहवाचक संज्ञा आ 4 भऽ गेल भाववाचक संज्ञा। तऽ आमक घोरछा कोन संज्ञा अछि? तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर 3 भऽ गेल समूहवाचक संज्ञा। कियाकि आममे घोरछा जखने लागि गेलै तऽ घोरछामे जखने 1 सँ बेसी हेतै तखने ने घोरछा हेतै। ठीक छै, झब्बा भऽ गेल, घोरछा भऽ गेल, झुण्ड भऽ गेल, सेना भऽ गेल, तऽ ईसभ की भऽ जेतै? भीड़ भऽ गेल, मेला भऽ गेल, ईसभ अहाँके समूहवाचक संज्ञामे आबि जाइ छै। ठीक छै, गुच्छा भऽ गेल। सूरदास, सूरदास देखियौ, सूरदास कोन संज्ञा होबाक चाही? व्यक्तिवाचक, जातिवाचक, भाववाचक, समूहवाचक। एक बेर अहाँ सब कमेंट करियौ की होबाक चाही। सूरदास, सूरदास होबाक चाही कोन संज्ञा होबाक चाही? देख लियौ ने अपने लोकनि, व्यक्तिवाचक, जातिवाचक, भाववाचक, समूहवाचक। तऽ सूरदास, सूरदास भऽ जेतै। आ बहुत गोटे कहतनि जे सूरदास आन्हरके कहल जाइ छनि, तऽ सर भाववाचक हेथिन। नहि जी, भाववाचक नहि होइत, ई सूरदास अहाँके नाम भेलै, तऽ ई अहाँके व्यक्तिवाचक भऽ जायत। ठीक छै, व्यक्तिवाचकमे आबि जेतै। वएह देखियौ, सूरदासके मतलब होइ छै अहाँके आन्हर, आ सूरदास जखन अहाँके रहतै तऽ ओ अहाँके आदमीके नाम भऽ जेतै, आ जखन आन्हर रहतै तखन अहाँके जे छै से ओ भाववाचकमे आबि जेतै। ठीक छै, तऽ देखियौ स्थिर, स्थिर कोन संज्ञा अछि? संज्ञा अछि 1 समूहवाचक संज्ञा, 2 भाववाचक संज्ञा, 3 जातिवाचक संज्ञा, 4 द्रव्यवाचक संज्ञा। की होयबाक चाही? अहाँ सब कमेंटमे करू, कमेंट करू, कमेंट करू, की होयबाक चाही? अहाँ निश्चित रहू, इएह सबसँ प्रसन्न रहत। कोना कोना प्रसन्न रहतै? सबटा हम सिलेबस रेडी कऽ रहल छी आओर अहाँके सीटेटमे कोनो प्रकारके मैथिलीसँ दिक्कत नहि होइत। आँखि बन्द कऽ के अहाँ सब फॉर्म जँ मैथिली लैंग्वेज राखऽ चाहै छी तऽ अहाँ सब निश्चित भऽ जाउ। हँ, लेकिन बड़ मेहनत लागै छै यूट्यूबपर वीडियो बनबऽमे, ताहि लऽ के अहाँ सब एहि चैनलके आगू पठाउ, सब्सक्राइब करू। खाली देखके आ देखबे नहि करियौ, ओकरा सब्सक्राइब करियौ ताकि इनक्रीज हेतै चैनल आओर तखने एहिपर मैथिलीमे काज करऽमे आओर मन लगतै। तऽ देखियौ एहिमे स्थिर भऽ जायत अहाँके भाववाचक संज्ञा। क्या भऽ जेतै भाववाचक वाचक संज्ञा? स्थिर मतलब शान्त भऽ गेलै, यानी अहाँ महसूस केलियै ने कि स्थिर छै, शान्त छै। ठीक छै, जाहिमे हम महसूस कऽ सकै छियै तऽ ओ भऽ जेतै अहाँके भाववाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा। आब अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि, देख लियौ अहाँके सोझामे अगिला प्रश्न अछि, सूर्य कोन तरहक संज्ञा अछि? ऑप्शन 1 भऽ गेल समूहवाचक, 2 भऽ गेल भाववाचक, 3 भऽ गेल जातिवाचक, 4 भऽ गेल द्रव्यवाचक। तऽ सूर्य जे अहाँके भऽ गेल ओ अछि अहाँके एहिमे सूर्य कोन तरहक, एहिमे व्यक्तिवाचक संज्ञा हेतै, मुदा एहिमे ऑप्शन नहि देल गेल अछि। सूर्य कोन तरहक संज्ञा अछि? तऽ ई भऽ जायत अहाँके व्यक्तिवाचक, व्यक्तिवाचक। ठीक छै, वाचक संज्ञा यानी सूर्य नाम भऽ गेलै ने। ठीक छै, तऽ ग्रहके नाम भऽ गेलै, आदमियोके नाम भऽ सकै छै, व्यक्तिगत नाम रहै छै। ठीक छै, अब आबि जाउ 11 प्रश्न अहाँके सोझामे अछि, गाय कोन तरहक संज्ञा अछि? 1 ऑप्शन 1 समूहवाचक, 2 व्यक्तिवाचक, 3 जातिवाचक, 4 द्रव्यवाचक। तऽ गाय जे छै से अहाँके एकटा पशुके सम्पूर्ण जातिके बोध कराबै छै, तऽ ई अहाँके भऽ जायत जातिवाचक संज्ञा। ठीक छै, जातिवाचक। आब गाय तऽ प्रत्येक प्रकारके होइ छै, गायके अहाँ नामो राखि सकै छियै, जर्सी गाय, देशी गाय, साहिवाल गाय, अलग अलग अहाँ नाम राखि सकै छियै, अलग अलग, ठीक छै, नाम राखि सकै छियै। तऽ गाय एकटा सम्पूर्ण जातिके बोध भेलै। पक्षी, पक्षी वा चिड़िया की थिक? तऽ विशेषण अछि, ई जातिवाचक संज्ञा अछि, द्रव्यवाचक संज्ञा अछि या क्रिया विशेषण अछि। तऽ पक्षी ई अहाँके जे छै से सम्पूर्ण पक्षीके बोध कराबै छै। आ पक्षियोमे बहुत प्रकारके पक्षी होइ छै, मेना होइ छै, कौआ होइ छै। आ मेनो कौआ जे छै से अलग अलग कैटेगरीके होइ छै, तऽ ओहो अहाँके जातिमे जाति अछि, जातिमे जाति, यानि पक्षी तऽ एकटा जातिवाचक छैहे। आ पक्षियोमे अलग अलग अहाँ मोर लऽ लिअ, कोयल लऽ लिअ, तऽ ओहो जे छै से एकटा जातीयवाचक शब्द छै। हालाँकि एकर जे छै से जखन अहाँके थ्योरी क्लास चलत ओहिमे अहाँके पूरा एक एकटा सीधा माथा पर छाप छोड़ल जायत, ठीक छै। तऽ देखियौ पक्षी अहाँके जातिवाचक संज्ञा भऽ गेल। मैना कोन संज्ञा अछि? देखियौ मैना कोन संज्ञा अछि? 13 प्रश्न भऽ गेल। मैना, मैना अहाँके चिड़ियाके नाम भऽ गेलै, तऽ ई जातिवाचक अछि, व्यक्तिवाचक अछि, द्रव्यवाचक अछि आ भाववाचक अछि। तऽ मैना कोन तरहक संज्ञा अछि? तऽ मैना जे भऽ गेल अहाँके ओ अहाँके अछि जातिवाचक संज्ञा। हम कहलहुँ जातिमे जाति, यानी पक्षी तऽ जातिवाचक छैहे, आ पक्षीके अन्तर्गत सम्पूर्ण जतेक पक्षी छै सब कैटेगरीके पक्षी आबि जेतै। आ ओहोमे पक्षीके अन्तर्गत जतेक पक्षी अबै छै, नाम अबै छै, ओहो जातिवाचकमे आबि जाइ छै। जेना मेना, कौआ, परवा, सुग्गा, ई सब जे छै जातिवाचकके अन्तर्गत भऽ जेतै। तऽ ऑप्शन 1 भऽ गेल। 13 देखियौ, 14 भऽ गेल अहाँके सोमवार। सोमवार कोन तरहक संज्ञा अछि? तऽ सोमवार ऑप्शन 1 भऽ गेल जातिवाचक, 2 भऽ गेल व्यक्तिवाचक, वाचक हेतै कनि टाइपिंग कतौ कतौ मिस्टेक भऽ गेल छै, 3 भऽ गेल भाववाचक संज्ञा आ 4 भऽ गेल द्रव्यवाचक संज्ञा। तऽ सोमवार जे अहाँके भऽ गेल ई भऽ जायत अहाँके व्यक्तिवाचक संज्ञा। हम एखने कनि देर पहिने कहने छलहुँ कि जेना सप्ताहके नाम भऽ गेलै, महीनाके नाम भऽ गेलै, तऽ ओ अहाँके भऽ जेतै सप्ताह महीनाके नाम भऽ गेल, तऽ ई अहाँके जातिवाचक संज्ञाके अन्तर्गत भऽ जेतै। आ ओहिके अन्तर्गत जे छै से अहाँके जते भी दिन अबै छै तऽ ओ अहाँके व्यक्तिगत, जेना अहाँके मानि लिअ जेना सोमवार, मंगलवार, बुधवार, तऽ ई अहाँके व्यक्तिवाचक संज्ञा भऽ जेतै। की भऽ जेतै? व्यक्तिवाचक संज्ञा भऽ जेतै। अगिला प्रश्न अहाँके सोझामे अछि झुण्ड। झुण्ड कोन तरहक संज्ञा अछि? तऽ झुण्ड अहाँके भऽ गेल, ई भऽ गेल व्यक्तिवाचक संज्ञा, भाववाचक संज्ञा, समूहवाचक संज्ञा, द्रव्यवाचक संज्ञा। तऽ झुण्ड भऽ गेल समूहवाचक संज्ञा, ठीक छै। तऽ आइके जे छै से एतबे। अगिला हम पुनः जे छै से वीडियो लऽ के आबि रहल छी। आ विद्यार्थी सबके आग्रह पर कि सर पहिने किछु किछु डेमो सब दऽ दियौ, तऽ इएह सब अहाँके रहत, अहिना रहत, हम गारंटी दऽ रहल छी, ठीक छै। लेकिन एकेटा रिक्वेस्ट अछि कि एकरा अहाँ सब सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, आओर अहाँके चाहैवला जते छथि, यानि मैथिलीके जते अनुरागी छथि, जे सीटेटमे मैथिली राखऽ चाहै छथि, भऽ सकै छै कि हुनका लग तक ई वीडियो नहि पहुँच पौथिन, तऽ कोनो कारणवश ओ फॉर्मो नहि भरि पौथिन कि हम मैथिलीके तैयारी कतऽ करब कतऽ नहि। तऽ अहाँ निश्चित रहू, एहि संस्थासँ जे छै से सैकड़ो विद्यार्थी B P S C, state, U G C, NET निकाललखिन। आब मौका अछि कि अहूँ सब सीटेट एहिठामसँ निकालबनि। धन्यवाद।